गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल छै आओर आइ जागल छलहुँ अहाँके 5:30 के आसपास है, ठीक। तऽ 6 बजेके वी सी ओ अटेंड कऽ लेलहुँ, हरेक चीज कऽ लेलहुँ हँ, ठीक छै। लेकिन एखन तक रेडी नहि भेलहुँ हँ। 8, 8:30 भऽ रहल छै, लेकिन एखन तक रेडी नहि भेलहुँ हँ। आरामसँ रेडी हैब, ठीक छै, आरामसँ निकलब। ओना छै डाउके ड्राइव, तऽ छै दिक्कत कनि, लेकिन फिर भी आरामसँ रेडी होके आरामसँ जाइके छै। कोइ धड़फड़ी नहि छै ओतेक। हम नहि धड़फड़ेने छी, आ दुआरे कम्पनीके तरफसँ धड़फड़ी छै। तऽ 5:30 बजे जागल छलहुँ, फेरो बीसी तीसी केलाके फेरो कनि काल सुता गेल छलहुँ, सुतियो गेल छलहुँ। देखियौ, एम्हर तोरा बेटीके मम्मी फूल तूल सजा देलखिन हँ। एम्हर देखियौ, दुर्गा बेटी भोरे भोरे माता राम फूल तूल सजा कऽ फोटो तोटो खींच लेलखिन हँ। देखो तऽ हमर फोटो केहन केहन फोटो एलो हँ। देखियौ, वीडियो देखिए भेज रहल छलै ककरो के। अच्छा, रुकि जाउ। वीडियो बनेलखिन हँ माता राम, देखियौ। देख रहल छी। आ इम्हर अहाँके सबके दिखाओ तऽ इम्हर फोटो लेलखिन एक दूगो, देखियौ, सजा के सजा देने छलखिन। देखियौ, ई फोटो देखियौ दुर्गा रानी के। हाँ, एक और फोटो दिखाबै छी, ओ निकल छै। इम्हर देखियौ, ओ देखो मेरी दुर्गा बेटी को ले, कितनी सुंदर लगली है ले तुम। हाँ दुर्गा बेटी, ले कितनी सुंदर लगली है तुम। ले तुम्ही को बोले, कितनी सुंदर लगली है, कितनी सुंदर लगली है। और तुम्हारा ये टीकी लटकला है पीछे फूल वाला, देखिए। ये सब ये फोटो भेज दिए ना मम्मी। तऽ दुर्गा बेटी अपन फोटो शूट वगैरह करवा रहल छलखिन आइ, ठीक छै। मस्त मस्त दादी माँ सजा धजा कऽ फोटो शूट केलखिन हँ। अब मौसम आइ के बहुत सुहाना अछि, एकदम शानदार वाला मौसम कहि सकै छी। एकदम मस्त ठंडा ठंडा हवा बहि रहल छै, बहुत नीक मौसम छै आइ के। आ देखियौ, दुर्गा बेटी के कविता दीदी एलखिन हँ, तऽ कविता दीदी दुर्गा बेटी के घुमा रहल छथिन जंगल में। देखै छियै? ए दुर्गा, इम्हर इम्हर देखियौ, एगो फोटो लऽ दै छी। इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, एकटा फोटो लऽ लै छी। अरे दुर्गा, इम्हर देखियौ, एगो फोटो फोटो हेतै। बाप लो, कविता दीदी जंगल में घुमा रहल छथिन। आ दुर्वा, दुर्वा, इम्हर उठाइ तऽ हल्का हल्का उठाइ तऽ हौसला लागल छलै। ए ए दुर्वा, हाँ दुर्वा, दुर्वा, कविता दीदी जंगल में घुमा रहल छलखिन। अरे बाप रे, हाँ यार, सीढ़ी पर से जे उलटि गेल छलै, बाप रे यार, ओ कसम से, लेकिन ओ दिन हमरा एतेक डर लागि गेल। ओ खाइ छलै, खाइ छलै, कोन चीज, बड़का वाला कटोरीमे खा रहल छलै आ खाइ छलै आर अचानक से मतलब एके बेर घुलटि उलटिए गेलै। हाँ, दुर्गा बेटी के कारनामा तो देखियौ। एनाही एक बेर रिंकी दी बगल में रिंकी दीदी रहै छलखिन, तऽ हुनकर बौआ के अक्सरा लऽ आबै छलै घर पर, तऽ ओ एना एक कटोरीमे दऽ कऽ ओकरा खाना पीना दै छलै, ओकरा फोटो वोटो खींचै छलै, नीक नीक सीन सब आबै छलै। ओ एना एना झपटै छलै से एगो एना सीढ़ी पर बैसा कऽ खाना ओकरा देने छलै कटोरी, खा रहल छलै। अचानक से की भेलै, बच्चा सबके शरीर से कंट्रोल में नहि रहै छै, एना एना लुजुर पुजुर रहै, अचानक से गुलटी मारि देलकै, उलटि गेलै सीढ़ी पर। किछु भेलै नहि, किछु ऑकरेंस नहि भेलै, लेकिन फिर भी डर भऽ गेल छलै। आब हमर दुर्गा बेटी इम्हर उम्हर एकदम छटपट छटपट करैत रहै छथिन। तऽ फाइनली रेडी वेडी भऽ कऽ निकलि रहल छी मार्केट। सब शौक छै। हँ, तऽ निकलि रहल छी मार्केट। एहिमे देखियौ हमर दुर्गा बेटीके, दुर्गा बेटी दादी माँके साथ झाड़ू लगा रहल छथिन। ए दुर्गा बेटी, झाड़ू लगा रहल छी दादी माँके साथ? हँ, छब काज सीख जेबै। दुर्गा बेटी दादी माँके साथ झाड़ू लगा रहल छथिन। तऽ चलू फेर निकलै छी मार्केट, बहुत लेट भऽ गेलै। मतलब सवेर सवेर जगलहुँ हँ, लेकिन लेट लेट मार्केट निकलि रहल छी। हमर धन्नो देखियौ एतऽ पर खड़ा छै। ए धन्नो, बहुत दिन भऽ गेल छलै धन्नोके देखला। धन्नो क्षमा तऽ गेट खोल दिअ। धन्नो सबर, चलो धन्नो, चलो फिर निकलै छी मार्केट। बाय बाय, टाटा, मार्केटमे मिलै छी। तऽ फाइनली मार्केटसँ घर आबि गेलहुँ हँ। ठीक छै, आओर अहाँ सब सोचि रहल हेबै मार्केट गेलहुँ कखन, मार्केटके तऽ एको गो वीडियो नहि अछि। तऽ सही बात छै, मार्केटमे कतहु वीडियो वगैरह नहि शूट केलहुँ, कतहु व्लॉग नहि बनेलहुँ, कियाकि गेलहुँ हँ आओर हमरा लग कनि काल लड़का सबके साथ रहलहुँ हँ। फेरो आमोद जीके काउंटर पे जाकऽ बैसलहुँ हँ, ओतऽ पर पासपोर्ट, मतलब 2-3 टा पासपोर्ट अप्लाई आइ केलहुँ। अपनो वाला पासपोर्टके अपॉइंटमेंट शेड्यूल नहि भेल छलै, तऽ अपॉइंटमेंट शेड्यूल कऽ लेलहुँ हँ 18 तारीखके जाके दरभंगा। और सुजीतो भाई के पासपोर्ट अप्लाई के लिए उनको 18 तारीख के अपॉइंटमेंट मिल रहा है दरभंगा के। तो 18 तारीख के 2:45 पर हमर छै, आ सुजीत भाई के 3:15 पर। देखै छी की यार दुबई ट्रिप के, ओना दुबई या दुबई छै कि सिंगापुर ट्रिप कतऽ के छै अखन तक ओ फाइनल नहि अछि। आब नहि ई फाइनल अछि कि जेबे टा करब, पता नहि। लिस्टमे नाम छै, लेकिन ओहिमे की छै कि एखनो तक असमंजसमे छै कि कते नंबर पर नाम अछि। 1 to 10 मे हैत तखन तऽ जेबे टा करब, अगर 11 to 20 मे हेतै तऽ सेकेंड लिस्टमे नाम हेतै, तऽ वएह कनि दिक्कत छै। आ घर एलहुँ हँ तऽ देखियौ गृहमंत्री देलखिन हँ भुजा आओर बिस्कुट, वएह खा रहल छी। अखन वीडियो गृहमंत्रिए बना रहल छथिन, हम नहि बना रहल छी, एहि लेल दुनू हाथ फ्री अछि। ई सब चीज नहि बजबाक चाही। कहियो कि हम एगो कैमरामैन हायर कऽ लेलहुँ हन। हँ, एकटा कैमरामैन हायर कऽ लेलहुँ हन। सैलरी एतै तऽ देबै। सैलरी आयत तऽ नहि देब, यूट्यूब के हेतै तखन देब। फिलहाल फ्री के कैमरा, यूट्यूब कैमरा वुमेन। हाँ, यूट्यूब के जे आयत मोनेटाइजेशन बहुत 1000 सब्सक्राइबर, 4000 वाच घंटा के बाद हेतै, 500-500 रुपया महीना अहाँके दऽ देब करब। हम ओहिसँ बेसी कमा लेब। चलो फिर खाइ छी बिस्कुट भुजा। नाश्ता कऽ कऽ घर से बाहर निकललहुँ हँ तऽ देखलहुँ हँ कविता दुर्वा के दोस्त के लऽ के एलैया, आ कविता दुनू बच्चा से परेशान छै। की कोन मैथिली बाजि देलियै अहाँ? आहे बोलली के लइयो लइयो नहीं जी, बच्चा के चक्कर कविता बेचारी परेशान छै। जखन दुर्गा बेटी के लऽ लै छै तऽ काना लागै छै, ओ किया लेले दुर्गा क्षमा दुर्गा के कविता के गोद में देखियो दुनू दोस्त के लऽ जे, बाप रे देखियो। देखे छियै कविता के गोद में लेलके बौआ के आ करना स्टार्ट। बाप रे की भऽ गेलै? हाया की भऽ गेलै? नहीं नहीं, अरे अहीं के दीदी अछि। बाप रे कविता बेटा की भऽ गेलै दुर्वा? दऽ दियौ बौआ के। की नाम छै एकर कविता? घर पर की बजाबै छै? डुग्गू। ए डुग्गू दो उसको फूल दो। सानवी, सानवी नाम है तुम्हारा। आ डुग्गू देखे छियै फूल के पत्ती तोड़ के देलकै है, पूरा फूल नहीं देलकै है। ई बाजैत रहै छै तऽ मुँह से लेर लेर निकलैत रहै छै। एकरा बाजैमे कनि हम अथी होइ छै, होइ छै कनि दिक्कत छै, मतलब गर्दनमे अथी जे होइ छै ने, की कहै छै ओकरा, लेबलेबे, ओ एकर अथी भऽ गेल छै। ओ नहि आयल छलै तऽ डॉक्टर सबसँ इलाज करबेलकै माँ बाप, तऽ जाके जाके कनि कनि एलै तऽ अखन कनि कनि बाजै छै। एते उम्रमे बच्चा सब बाजऽ लागै छै, ठीक ठाक लेवल पर बाजऽ लागै छै। हाँ, मम्मी पापा किछु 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 बजनाइ स्टार्ट कऽ दै छै। वएह ने बेचारीके एखन तक बजनाइ नहि एलै, बजनाइ नहि एलै, बजनाइ नहि एलै। जा तोड़िए लेलकै दुर्बा हमर फूल, फूल तोड़ि कऽ खाय लगलै, छीन लेलकै फूल। दुल्हा बेटी मेली बहादुर बेटी हो गई। हाँ छीन लियो, ए छीन लियो। अच्छा मेहदी के मतलब पहले तोड़ रहल छलै हाथ से, लेकिन नहीं टूटलै जखन मेहदी तऽ मुँहे लगा देलकै, खाइए देबो। खसिए नहीं, खसिए नहीं बस तू। ए डुगू, ए डुगू, आराम से मोबाइल पे, मेरा आईफोन पे ऐसे पाँव दे करके ऐसे स्टार्ट की खड़ा होना हो तो निकाल लिए नीचे से, नहीं तो पता चलता मेरा आईफोन गया था। की कर रहल छथिन कविता दीदी? कविता दीदी चलि गेलखिन, कविता दीदी गेलखिन घर, कविता दीदी घर गेलखिन। हाँ कविता दीदी घर गेलखिन, नहीं छथिन एतऽ। कतऽ छै कविता? छथिन नहि, नहीं छथिन। बाप रे, कविता के जाइते देखी स्टार्ट केलकै, स्टार्ट केलकै। कतऽ गेलै, कतऽ गेलै हमर दुलवा बेटी? ब्लेब छै, ब्लेब बेटी छै। हाँ हाथ से नहीं पकड़ाएगा, हाथ से नहीं पकड़ाएगा तो मुंह से पकड़ के खाने लगेगी। ए दुर्वा, एक बात भेलो, देखियो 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 केना अटैक कर रहल छै दुर्वा हमर। केना अटैक कर रहल छै, देखियो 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 केना अटैक कर रहल छै, अटैकिंग फॉर्म में छै। आ देखियो लैते पहले मुँह में के सब चीज तोरा खाए वाला बुझाई छौ। हाँ घास फूस खेथिन। दुर्वा बेटी के छथिन? आ दुर्वा, दुर्वा के छथिन? हाँ छन छन करते, छन छन कऽ दुर्वा भागते, पायल पहिन कऽ, दुर्वा पायल पहिन कऽ छन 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 भगते। आ दुर्वा हे गए, हमार बेटी के मारबी तू? गिर जेबै। नहीं नहीं उमर नहीं जो, साइड में नहीं जो तो डुगो कनी उमर घुसक, कनी उमर घुसक, नहीं तो गिर जेबै। एमर घुसक तो, एमर घुसक, बैस बैस तो, बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ। देखियो दुर्वा केना बैस गेलै, ओकरो बैसमे नहीं मोन लागै छै। देखिए जखने बैसै छै ऊ आ खड़ा हो, जबरदस्ती खड़ा होबऽ लागै छै। ऊ आ कोन चीज छै ऊ आ, हंस देती है एकदम, छूट छूट से स्माइल देती है दुर्वा मेरी। दुर्वा बेटी एकदम छूट छूट स्माइल दऽ दै छथिन। बेटी I miss you Durga बेटी, ए दुर्गा बेटी। बच्चा बुच्ची सबके बहुत देर तक खेलेला के बाद, ठीक छै, बच्चा बुच्ची सबके ड्रामा नखरा खन्ना ई सबके देखला के बाद फेर गेल छलहुँ मार्केट। मार्केटमे लेबऽ के छलै चिकन, ठीक छै। आइ बनि रहल छै फेरो मुर्गाके मांस आ रोटी, ठीक छै। ओना नमन काल्हि, मेन बात छै काल्हि नमन जा रहल छै, मतलब जे छोट भाय छथिन, छोट भाय काल्हि जा रहल छथिन फेरो पटना। तऽ एलखिन हँ जहियासँ तहियासँ किछु नॉनवेज नहि भेलैए, एहि चक्करमे भेलै कि आइ नॉनवेज बनतै, तऽ एहि लेल चिकन सही छै, कैलाकि सबके चिकन नीक लागै छै। हमरा सबके स्पेशली घरमे चिकन नीक लागैए। ओना पप्पाके देखियौ तऽ हुनका मटन या मछली नीक लागै छनि, मम्मियोके मटन मछली सब नीक लागै छै, लेकिन हँ हमरा सबके चक्कर चिकन खा लै छै। लेकिन हमरा सबके सबसँ अच्छा चिकन लागैए, किया एक तऽ जल्दी जल्दी बना लिअ, टेस्टीके टेस्टी आ खर्चो कम, हरेक चीजमे फिट छै चिकन, ठीक छै। तऽ गेलहुँ मार्केट, फटाफट चिकन वगैरह लऽ के एलहुँ। आ चिकन वगैरह रहै छै तऽ जनरली ड्यूटी हमही लऽ लै छियै बनाबऽके। तऽ देखियौ तब चिकन तिकन मिला उला कऽ राखि देलहुँ, इम्हर कड़ाही चढ़ेने छी, एहिमे देखियौ रमन बाबूके जाइके लेल लिट्टी विट्टी सब। तऽ आइ ओना ओ पटना वालीके जे देखै छै ने लिट्टी चिकन, आइ ओकरो मजा लेते लेबै, लिट्टी आओर चिकन। लिट्टी चिकन खाइके मजे किछु अलग छै, जे बात छै बहुत टेस्टियो लागैत रहै छै। तऽ बस फटाफट बनाबै छी चिकन वगैरह आ जल्दी जल्दी खाय लेल बैसब, खायब पीब ओकर बाद सुतब। कैलाकि पता नहि की कहू, मौसम कारण या जे भी रीजन हो, लेकिन अखन आलसपन बहुत घुसि गेल अछि। मगर हम हद लेवलके आलसी भऽ गेल छी, अपना एहन फील होइत रहै कि आलसी भऽ गेल छी। आब आलसी छी कि नहि छी ओ तऽ अहीं सब देखते हेबै वीडियोमे कि क्या की केना छै, लेकिन हँ आलसी भऽ गेल छी, बहुत ज्यादा आलसी। आलसी तऽ मन करैत हमेशा लेजी लेजी वाला फील होइत रहैए, हमेशा मन करैत रहैए कि सुतल रहू, मतलब लेटल रहू, सुतल रहू, पड़ल रहू, अपन अपनेमे धुनमे खोयल रहू, मोबाइल तोबाइल देखू, बस एही सबमे मन लागि रहल अछि। आइ काल्हि ओ काज धन्धा जे जाय मने नहि जाइत रहै छै। लेकिन हँ आब एहनो नहि छै कि आलसी छी तऽ आलसीवला सब काज करैत हम आलसी कहि रहल छी, आलसपन घुसल छी, लेकिन आलसी जकाँ काज नहि करै छी, हरेक काज करिते छी, कोनो काज छोड़ै नहि छी। ओना अभी जेनाकि बनायब उनायब, ओकर बाद खाना पीना बना लगा खायब पीब, ओकर बाद फेरो ब्लॉग एडिट करब, तऽ ब्लॉग एडिट करैत करैत 1-1.5 बाजि जाइ छै, तऽ टाइम लागिए जाइ छै कतबो किछु करबै। तऽ मेन हमरा लागि रहल अछि कि नींद पूरा नहि ढङ्गसँ भऽ पा रहल अछि, एहि लेल शायद आलसपन ज्यादा घुसि रहल अछि। तऽ हम कोशिश इएह करब कि काल्हि, आइ छै फ्राइडे, काल्हि छै सैटरडे, ठीक छै, तऽ शनिवारके काल्हि हम ब्लॉग कनि लेटसँ काल्हि एडिट नहि करब, संडेके एके बेर एडिट कऽ कऽ संडेके ओ डालब ब्लॉग, ठीक छै। काल्हि एडिट उडिट नहि करब, काल्हि बस मस्त सुतब आ संडेके फेर ब्लॉग एडिट वगैरह करब, ई अपन सोचने छी, ठीक छै। कैलाकि नींद पूरा केनाइ बहुत जरूरी छै। बाद बाकी देखबै, अगर मन नहि रहत सुतऽके तखन जबरदस्ती थोड़े सुति पायब। मेन बात छै सुताइतो नहि रहै छै सबेर सकाल, इहो एगो बड़का दिक्कत छै। देखियौ तऽ कड़ाही हमर गरम भऽ गेलै, तऽ ओहिमे फटाफट तेल वेल डालै छी। कड़ाही देखियौ गरम भऽ गेलै, पूरा धुआँ छोड़ऽ लगलै। हमर बनाबऽके तरीका तेनाही रहै छै कि सब एक साथ मिक्स केलहुँ, फटसँ डाललहुँ, भुजलहुँ भाजलहुँ, मस्त फ्राई भेल, ओकर बना लेलहुँ। तो चलो फिर फटाफट बना कर चिकन और लिट्टी के मजा उठा देते। चिकन लिट्टी पटना वाली जे छथिन ने चिक लिट्टी के, पता नहीं उनकर स्टॉल के की नाम छै, नाम भुला रहल अछि। पटना वाली जे छथिन ओनाही कहै चिकन लिट्टी बनेबै, तऽ ओ चिकनमे लिट्टी डालि कऽ लटपटाबै छथिन, तऽ अलग से लिट्टी रहतै आओर चिकन रहतै। हाँ तऽ चलू फेर बनाबै छी फटाफट जल्दी जल्दी, किएकि गर्मियो छै। चिकन तिकन बनि गेल हमर, खाना पीना खाओ लेलहुँ। चिकन बहुत टेस्टी बनल छल। चिकनमे एक्सपेरिमेंट कऽ देने छलहुँ कि दूटा तीनटा, सॉरी, दूटा तीनटा लिट्टी तोड़ि कऽ आधा आधा आओर डालि देने छलियै अहाँके चिकनमे, आ बहुत टेस्टी लागि रहल छलै ओ लिट्टी खाइमे। लिट्टी चिकन खाइमे बड़ा मजा आयल। हम ज्यादा नहि खा पेलहुँ, कैलाकि पता नहि मन नहि कऽ रहल छलै खाइके, लेकिन बनल छलै बहुत टेस्टी। आओर कहू अहाँके तऽ नींद बहुत तेज लागल अछि, आँखिमे देख रहल है कि बहुत गन्दा नींद लागि रहल अछि, एकदम पूरा आँखि भरल भरल। आब वीडियो अखन ब्लॉग एडिट करऽके अछि, ब्लॉग एडिट कऽ कऽ फेर डालऽके अछि, अपलोड करऽके अछि, तऽ टाइम लगतै। देखियौ, कोशिश तऽ करबै अखने कऽ कऽ एडिट कऽ कऽ अपलोड कऽ दी, नहि तऽ काल्हि भोरमे भऽ सकैए, कनि मनि लेट सेट हेतै। ओना उम्मीद कम करै छी। हम अखने केनाहो कऽ वीडियो मतलब ऑलमोस्ट हम एडिट कऽ लेने छी, लास्टके किछु पार्ट एडिट करऽके छै, तऽ ओ एडिट कऽ कऽ ओ डालि दै छी। तऽ चलू फेर आइके लेल गुड राति। महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन। हर हर महादेव।